गई आब जे छै तोरी बाकी हम मार मारबी नै। गए दैया यो ना कोला गल तल फुला के बैठल छै, बोल ना। आई आई। हां। जे सामान ला पठेने छली से ले लिय। जा दैया के जर तुरंत। कोढ़ी पर रुक त की भेल, की भेल? आ त यहाँ जाइ छै ना। आइ दिन के खेला है कोढ़ी बा, तू सब दिना बिसर जाइ छै। ल का जबै छै के मार के मार के दैया के कोढ़ी बा। देख ले हाथ की से बला कहाँ हाथ से। कोढ़ी बा कहाँ के कोन की बाला ले त क्या माय गे धुआं छे करे किया मुंह झौसे मुंह चिर्री कहे के कोन कुकरम कने रहे तोरा एहन बहु भेटल? रे आँय? कोढ़ी बा। आँय? तो धन के हम जे राज करे छे। रे कोढ़ी बा, हमरा जका मिलतौ हम ने बियाह करतौ त कुमार ठल्ला बन के रहतौ। हो गया हवा कहाँ के? जा, बेसी ने बात तोरा संगे कैला ने मिलत। आँय लोन पर लोन हमरा भेटैया। ए लाइन पर लाइन। हो गया हवा जो क्यों करता? त मुगा के ठोठा चाप देब हम खेल ही कंठ वाली कहीं के। ए जा जा छे बाजार में त देखै छे लड़की सब हमरा देख के हाय बाय से करत रहैया। बाय बाय करे कनिका बियाह क के कनिका देखा दे हम। केना करियो केना तो हमरा धमकी देखबै छे? करही बा तू धमकी? बियाह कर लेले नै त हम तोर बहु न गुलाम बैठ के देखबै, बुझले? गचक गे सब जाने है जे एगो छुछुनर एकर बहु है त आब क्या करते बियाह? आ कर चाहे अखिन तो कुमार के स्टिकर लगा के त ले घर में राख के जगह नहीं होता। रे करही बा ले हम तोरा तलाक दै छियो, आँय? बुझले? आ जब तू केना दोसर बियाह क के आनले छ रह जाहु तोरा पर। त हमरा पर रह जेतौ तो कथी करबे कथी आरबे? अगर रह गेलु नै करही बा नै तन हाँ। हम तोर गुलाम बन के रहबो। गुलाम? हाँ। तब जत्ता कहबो बैठ तता बैठ तता हक तता हक तता मुत तता मुत। हाँ जो हाँ? के देखा। बस याब तो यही रह चुप्पे चापे रह। देखी ने हम अखिन ते गेलिए आ यूं के यूं बियाह क कैली त फिर हमर नाम ने। हाँ? पेट तो के फूलल अथी जका। पेट हे फूलल त कथी भ गेलै? मन त हमर खुलल है। अच्छा खसनिया कहि के देखी तो केना ने हम बियाह क लै छी त फेर कहै छी। हाँ, आ जब केना करबै करबै? त नौकर बना के गर्दन ने कटली त फेर तोहर हमर नाम। नौकर? हाँ, कुत्ता तहने बियाह पालतू कुत्ता का। हाँ, चुप। पालतू कुत्ता, तो अच्छा पालतू कुतिया। जो घर में तलाक भ गेलौ या। जमाई जमाई ई वादा तो हम पूरा कहिए के छोड़बै। हाँ ओहि दिना पीपी कहने रहै जे झुमकी के लड़का भेटतै तऽ बियाह करबै। जाइ छियै कऽ लै छियै आ तब एहि सौतिन के हम नौकर बना कऽ रखली घर में, नहि तऽ फेर हमर नाम नहि, हमरा ई मरद नहि बुझैया। जिलेबिया गे जिलेबिया गे लगै छौ बगान रस। लड्डू भैया। हाँ। बड टेंशन में बुझाइ छै। नहि कुछो छलै। अरे एगो बात पुछिया। हाँ पूछा। आइ रे झुमकी बियाह करतै? अरे बा कला नहीं बियाह करतै हो, ओकरा लागी लड़का जे भेटोक ना। हाँ। तो बियाह कर देतै की? मतलब ओकरा लागी लड़का भेटतै तो बियाह कर करा देतै ओकर भाई। अरे बा पीपी कहिया से खोजी ये कैला तब तो बढ़िया बात है। नहीं ओहि दुआरे कहलियै जे कोई कहा गार्जियन नहीं कर माने है कि के नहीं कर माने है, सब चीज जे लड़का भेटतै बियाह कऽ लेतै से बात ना। हाँ कह देतै की। चल ठीक है कतौ नजर में अतो ना। हाँ। तो कहियो। हाँ, कहबै कि कल्याण कहबै, बच्चे गाँव समाज के बात है कल्याण कहबै। ओ गमछी गेलो कहते या गए सब गोरा ये बात कहिए लड़का भेटते तऽ बियाह कऽ ले, लेकिन ई चढ़निया धोछनिया भैया मरी हमरा कहिया कथी बोलो तोरा बियाह नहीं होतो, धन के हम ही कर झुमरी कर लुठिया भेटल तऽ बियाह कऽ लेली हम। देखी यूं के यूं बियाह के लिए तोरा नौकर बना के अपन गुलाम नहीं बनेलते फेर हमर नाम नहीं लडुआ। क्या ना गेली कते कभी एती बाजार से अते कहूँ टाइम लगेल के साँझ में एती। भैया कतऽ जाइ छा? कतौ नहि जाइ छियै, एगो गप छल पूछऽ के तोरा से, पुछिया? कह ना। झुमकी के बियाह करतै कि नहि करतै? हे झुमकी के लड़का तऽ तोके झुमकी लेल बियाह करतै, मिल जेतै तऽ करतै। हाँ। ठीक है। अरे अखने तक तो साड़िए पकड़ उठबै छी रे। उ गेल है मार्केट दिसन, हमरा कहलकै साड़ी धऽ दिअ। हाँ तऽ ताहि दुआरे हमरा लोक मौगिया कहै हम 4 गो गारि पढ़ै छियै, कहुना बर्दाश्त कऽ लेली आ तो केना बर्दाश्त करै छै कि जान गेलियै। आइ तऽ कोढ़निया गेलै हमरा सब बाजी लगेलकैया, ओकरा लड़का नहि भेटैया। जखने हम कहबै हम बियाह करब कि धाय सनी माला फेर भऽ जेतै आ सब दिन हमर गुलाम बैठ कऽ रहतै तब नचबै। जाइ छी। ये झुमकी अहाँके कते दिन भेल? हाँ ताकू ने ठीक से पर कोटे है। भैया कनी हटि के बैठियो ना। जा हमरा से कोन लाज, हमरा गांव के तऽ पूरे कनिया बहुरिया सब संग ओहिना मजाक करैत रहै छी। नहीं तो यहाँ कोनो बात नहीं, बैठो ना, ओहि ला नहि कोनो दिक्कत। केना है झुमकी, ठीक छै? हाँ ठीक छी हम। हैं, एगो हम बाजी छियै लगौने। कथी? तो जे हमरा हेल्प कऽ देबे ना ओहि बाजी ने तऽ हम जीत जाब। तऽ करबाही। हाँ लडुआ भैया, की बात, झुमकी से कौन हेल्प चाही तोरा? ये बड़ जरूरी है भाई, बैठ ना। एकटा बात कह त। हाँ। तू भावो के अगाड़ी के सटिया के बैठ। जो तोरो लेकिन मन में कीड़ा हो रे रे छाड़ा बैठ तू। कथी? हमरा कोनो टोला के मुगी रहा कुछो रहा अपन बैठ के बतिये लियो ना लोग भावो भैंसु त भावो भैंसु छ त भावो भैंसु ने करा बने। एगो बात कहिया? कहा ना। झुमकी के बाजी बियाह करबही कि नहीं? करबै की भेटते लड़का त कह देबै। करबही? हाँ। बड़ चिकन रहतो बियाह दान कह देबही त हम उहे सौंसे पता लगा के तब एलियो। लड़का भेटल न से? कैला ने भेटतै? आय लड़का के कोनो ककुरा खा लेने है? कतऽ लड़का के घर? जे देखी घर के बात छोड़, जतटा के तो छे तोहर कनिया जतटा के हो तहिना झुमकी है जतटा के ओकर दुल्हा जतटा के। कतरी रबने बना दी जोरी एक सेकंड। कतऽ है लड़का भैया कहथिन ना कनी? लड़का? हाँ। कहे लग गया कहे कन्हा पर कोदाय आ सौंसे गांव बौआय। कहबा लड़का के पता तब ना हम सब बुझबै आ जेबै देखै ले। लड़का देखबे? त कथी? स्वयं ठार छी तैयो। कथी कहला कह त फेर से? नहीं बुझला ये? नहीं, नहीं। स्वयं लड़का हम छियै। हाँ। हमरा से बियाह करा दे झुमकी के तब हम बाजी जीत जेबै। कोन मुँह से बज हमर बहिन से बियाह करबे रे? लड़का भेटतै तऽ बियाह करबे, लड़का भेटलो तऽ मारै छी। लड़का तक छलै हाथ नहि खोले छलै बुझलियै? आँय तऽ जे हम लड़का तऽ लड़के है ना। अरे सार झुमकी तऽ तोरा बियाह करे लगा से रे गानी वाला रे गानी वाला मार दे मार दे। सुनाई गेला तू? हाँ सुनाई गेलियै। ई सार कथी कहे? कथी कहे? झुमकी से हम बियाह करबी। झुमकी से? हाँ तब मार मार बने। एक मिनट आयो, अखने तो हम पूछने छला कि झुमकी बियाह करतै तब ने लाख छला। नहीं रे भाई रे बात छलै दोसरे, हम तो बाजी लगे रे छलियै बहुत से कहलियै जे करऽ चाहबै तऽ भऽ जेतै, तऽ ओकरा लड़का के जरूरी छलै ताहि पर पूछि लेलियै कि ई एकटा घरवाली सम्हारबे नहि करे दोसर मार बाजी लगबे हमरे घर में दोसर कोई नहीं भेटलो तोरा टोला पड़ोसा में? तऽ तो ही छलियै लड़का तो कोई यह गलती भेलो सारी। सब आदमी का धिया पुता बुझल तू केना ओकरा बारे में सोच लेलही रे पगला? कथी भेलै या? देख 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 हमरा केना हमरा से घर वाला संभाल में नहीं आया। तू हमरा बहिन से बियाह करे ले। हां करही बा बियाह कराल छै भेलो बियाह। तो हेटा छलै हा कमी बुझि गेलियै, आब कतौ जेबै तऽ बारि खेबै। हां 10 गो बियाह कर न तैयो तऽ हमरा झेलऽ पड़तौ। कोरही वा ठासी वाला खा के बियाह करे आबै। सुन वही कहने छलियै रे वो बात छलै दोसर, हम एकरा गुलाम बनबा चाहलियै ताहि पर 17 आदमी मारल, या आब हम ही एकर गुलाम छी। चल तो नहीं भाग तोरा एहन कहै छी ने कतबो जे घमंड करबे ना तऽ हमरा तरबा चाटऽ पड़तौ। ना तरबा के तोर में राखने रहू हमरा घर आयल एहन बात करे तऽ सार के फाड़ देब। मार के नहीं जानी। हमर घर वाले तऽ सुंदर, तोर घर वाली है सुंदर के बड़ाई घर में करियो बड़ सुंदर अंगना में राखला मारे छ रे, हमर घर वाली बड़ा सुंदर है। निकला ना लाज नहीं होइ छ कते मार खेबाया? ए लाज जे भेलै से धो देलकै ना। चल निकला निकला एगो बात ओकर जिंदगी बनि जेतै। कहै अबे बियाह करेला बुढ़ा आइ हो तब जानी छौ ओहन आदमी तऽ घर अंगना में केना बदै छ? नहीं हमरा की था एहन एना करते थे घर में आबि के।